जिंदगी बड़ अनमोल छै। ई बात प्रायः सबके बुझल छै, कोनो ई एहन बात नहि छै जे सिर्फ हमरे टा बुझल अइ। मुदा एकरा बावजूदो जे छै से लोकक जान हमरा सब डेली जे छै से खीरा ककड़ी जेना जाइत देखै छी। एखन हमरा सब समिया ढलान पर छी, अर्थात समिया ढलानके ओहि जगह पर जाहिठाम जे मधुबनीसँ मेहत होइत समिया ढलान होइत जे 527 ए नवका हाईवे बनलैए, तकरा समिया ढलानके बीचमे समिया ढलानसँ आगाँ आबिकऽ ओकरा जे NH 27 जकरा पूर्वमे 57 कहल जाइ छलै, ताहि मोड़पर जे छै जतऽ मिलाबै छै, हमरा सब ओहि जगहपर छी। आओर ओहि जगहपर एहि एखनसँ हमरा लगैए एखन 8:30 बाजि रहल छै, ठीक 1.25 घण्टा पहिले एहिठाम एकटा भीषण जे छै से दुर्घटना भेलैए, जाहि दुर्घटनामे नरुआरके चौपाल टोलके दूटा युवाके एहिठाम ऑन स्पॉट निधन भऽ जाइ छनि। एकटाके नाम हरि चौपाल रहैत छनि आओर दोसरके नाम एखन तक पता नहि अइ। दरअसल एहिठामसँ एकटा गैसवला गाड़ी सेहो छलै जे जाकऽ ओ दहिना लै छलैए आओर बाइक ततेक स्पीडमे आयल छै जे अहाँ सोचि नहि सकै छियै। आओर एहिठुनका जे दृश्य छै ओ खून हम देखा नहि सकै छी अहाँके। लगभग 50 मीटरसँ बेसीके जगह जे छै से अहाँके खूनसँ सना गेल छै। मतलब लगभग 100 मीटर 50 मीटर तक जे छै से अहाँ देख सकै छी जे बस खूने खुराम छै। एहिठाम एकटा चप्पल छै, ओहिके बाद कनेक आओर आगाँ पाछाँ लऽ कऽ चलबनि ओहिठाम एकटा चप्पल छै। एहिठाम जे गाड़ीके टुकड़ा सब छै से एहिठाम अहाँ सब देख सकै छियै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ एहने छै जे लोकके रफ्तार एतेक रोमांचित करैत छै आओर ओहि रफ्तारमे देखियौ जे रफ्तारके बाद आदमीके बस जे अवशेष छै ने से रहि जाइत छै। बेर बेर कहै छी जे स्पीड थ्रिल्स बट किल्स, लेकिन बात वएह छै जे अहाँके हाथमे जखन गाड़ी अबैत अछि ताहिके बाद तऽ फेर रोमांच मात्र रहैत छै। स्पीड हवासँ बात केनाइ आओर तमाम तरहक चीज एहिठाम देख सकै छियै जे ई होंडा गाड़ी छलैए तकर ई सभटा पार्ट। आओर एतेक भीषण दुर्घटना रहै छै जे ओ गैसवला जे गाड़ी छै ओ दहिना एहिठामसँ टर्न लेतै आओर पाछाँसँ आबिकऽ बाइक एहि हिसाबसँ हिट करै छै जे ओकरा बीच चैम्बरमे जाकऽ फँसि जाइत छै। एहि तरहक स्पीड रहै छै मोटरसाइकिलके आओर ऑन स्पॉट जे छै से दूटा जे युवा छथि ओहि दुनू युवाके निधन भऽ जाइत छनि। तऽ आखिर ई केहन रोमांच छै, ई केहन स्पीड छै, अहाँ सब देख सकै छियै जे कतेक दूर तक जे छै से हमसब घुमि घुमि कऽ देखाबै छी। एहिठाम देख सकै छियै जे गाड़ीके एकटा आओर अवशेष एहिठाम लगातार जे छै से कहबे केलहुँ हँ खूनके जे छै से पेमार छूटल छै। आओर हमरा सब कतहु दोसर ठामसँ आबि रहल छलहुँ हेँ। एहिठाम देख सकै छी एकटा अवशेष, कतहु दोसर ठामसँ आबि रहल छलहुँ हेँ आओर इएह ठामसँ आगाँसँ जे छै से हमरा सबके पेट्रोल लेबाक छलै पेट्रोल पम्पपर। आओर हम ड्राइवरके कहलियनि हेँ जे लगैए कोनो भीषण एक्सीडेंट भेलैए आओर बस समिया चौकपर गेलहुँ हेँ, ओहिठाम रुकलहुँ हेँ तऽ हमरा सबके तुरन्त पता लागल जे एहिठाम एकटा बहुत पैघ एक्सीडेंट भेलैए आओर एक्सीडेंटमे जे छै से दू गोटाके निधन भऽ गेलनि हेँ। तऽ चूँकि लाशके एहिठामसँ लऽ जायल गेल छै पोस्टमार्टमके लेल आओर जे चूँकि जे प्रक्रिया छै ओहि प्रक्रियाके तहत अहाँके एहन तरहक बात भेलै। देखियौ जे कतऽसँ घुमिकऽ कोन ठाम तक आबिकऽ जे छै कतऽ तक अवशेष खसल छै आओर दूटा युवाके एहिमे निधन भऽ जाइ छनि। आओर कुल मिलाकऽ अहाँ देख सकै छियै खूने खुनाम छै एते दूरका। आओर खास कऽ जे ई कट छै एहि कट पर लगातार दुर्घटना भऽ रहल छै आओर खास कऽ एखन तऽ दुर्घटनाके बात करी लगातार एक्सीडेंट भऽ रहल छै। हम सहयोगी कहबनि कि कनेक जल्दीसँ हमसब ओहि कात जाइ। लगातार एहिठाम दुर्घटना भऽ रहल छै। हालाँकि एकरा कनेक पछिला जे एक्सीडेंट भेल छलैए ताहिके बाद एकरा आओर चौड़ा कयल गेलैए, लेकिन तकरा बावजूद जे छै से एहिठाम डेली किछु ने किछु दुर्घटना भऽ रहल छै। आओर दुर्घटनासँ बेसी जे छै से अपराध सेहो एहन तरहक खबरि आयल हँ जे एहिठाम किछु आपराधिक घटना सेहो लगातार छीन झपट्टीके भऽ रहल छै। तऽ ई बड़ा दुर्भाग्यपूर्ण बात छै जे एहन तरहक बात आओर लगातार देख सकै छियै जे हमसब हर दोसर तेसर दिन हमरा सबके एहने एखने किछु दिन पहिले अररिया संग्रामसँ हमसब देखेने छलहुँ जे केना 5 गोटाके निधन भऽ जाइत छनि, जाहिमे इंस्टेंट 4 गोटाके, ओकरा बाद एक गोटाके एहन कहल गेलै जे हॉस्पिटलमे। आओर एहिठाम देख सकै छियै जे दूटा युवाके निधन भऽ जाइ छै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ बड़ा भयावह छै। दरअसल ई जे जगह छै से एक्सीडेंट प्रोन इलाका भऽ गेल छै। अपने लोकनिके बता दी जे बिहार सरकारके जे PHED मंत्री अर्थात लोक स्वास्थ्य अभियंत्रण मंत्रालयके जे मंत्री डॉक्टर रामप्रीत पासवान छथि हुनको काफिला एहिठाम टकरायल छलै। ताहिके बाद जे छै से एकरा चौड़ा करबाक कोशिश भेलै, लेकिन दरअसल छै कि एतेक पैघ अहाँके एक्सीडेंट प्रोन एरिया भऽ गेल छै, अति संवेदनशील अहाँके एक्सीडेंटके दृष्टिसँ ई जगह भयावह भऽ गेल छै, अहाँ सोचि नहि सकै छियै। आओर एखने हमरा पता लागल हँ जे जाहि बाइकके एक्सीडेंट भेलैए ओ बाइक सेहो ओहिठाम छै। आओर एकटा चीज अपडेट पता लागल हँ जे ई जे मृतक छलाह है से दुनू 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 भाय छलथि हेँ। आओर ई इएह बाइक छै, एहने हमरा किछु कहल जा रहल अइ, इएह बाइक छै ने। तऽ एहिठाम किछु स्थानीय लोकसभ छथि आओर बिल्कुल ई होंडाके वएह बाइक छै, देख सकै छियै, जकर किछु अवशेष अहाँके देखेलहुँ हेँ। सहयोगी कहबनि जे आगाँ आगाँ आबिकऽ कनेक देखाबथि एम्हरसँ जे कोन तरहके एक्सीडेंट छलैए। आओर जे पूरा जतेक अहाँके अवशेष देखलहुँ हेँ से वएह छै। ई होंडाके बाइक छै 125 सी के, आओर दुनू सहोदर छलथि हेँ, दुनू भाय। एकर नम्बर BR 07 U 7445 number छै एहि गाड़ीके। आओर ई देख सकै छियै जे एकर जे टैंक छै, पेट्रोल टैंक, ओकर की स्थिति रहल हेतै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से किछु स्थानीय लोक छथि जे एहिठुनका बासिन्दा छथि, तऽ हुनका सबसँ जानबाक कोशिश करबनि जे की केना कतेक काल पहिलेके घटना छै। आओर बहुत विभत्स घटना छै। हमरा सब काल्हि अररियासँ अबैत रही तऽ अररियामे एहने एकटा एक्सीडेंट हमरा सब देखलियै। कए बजेके घटना छै गोसाई? 5:30 बजे। 5:30 बजेके। पाछाँसँ मारलकै ट्रकमे? ट्रकमे, हँ, पाछाँसँ मारलकै गाड़ी। मतलब गाड़ी स्पीड छलैए? कोन गाड़ी? ई गाड़ी स्पीड? बाइक स्पीड रहै। ओ गाड़ी, हँ। लड़का सब ओतहिए तुरन्त खतम भऽ गेल? हँ हँ, स्पॉट एकर कपारे फाटि गेलै, कनी कालके बाद मरलै। मतलब हेलमेट तेलमेट नहि पहिरने रहै? ना ना, बिना हेलमेटके छलै। हेलमेट। अहाँ सब रहिए एहिठाम? हमर तऽ दोकान एतऽ, ओकरा देखऽ नहि गेलियै, कतेकके देखऽ जेबै एतऽ। एतऽ तऽ एहिसँ लगा कऽ 48 टाके मौत भेलै हँ मोटरसाइकिलवलाके। एहि मोड़ पर? ओहि एहिठिना जे जगह अहाँ देखलियै ने, बस ओही जगह कॉर्नर पर होइ छै, एहि साइड नहि होइ छै। सएह सब। तऽ अहाँ रहिए एहिठाम? हम नहि छलियै एहिठाम। तऽ ई मतलब लगातार रेगुलर एहिठाम निधन भऽ रहल छै? बराबर हफ्ता 15 दिन पर, 15 दिन पर किछु ने किछु होइते रहै छै। अहाँके नाम की भेल? हमर नाम चंद्रमोहन मंडल भेल। तऽ देख सकै छियै जे ई कहलनि हेँ हमर तऽ दोकाने एहिठाम अइ, आओर हैबिचुएटेड भऽ गेल छथि, यूज टू भऽ गेल छथि जे हम कतेक गोटाके देखै लए जेबै। हम दोकानपर छलहुँ हेँ आओर कमसँ कम ई 47 48 टा जे छै से कहलनि हेँ जे एहिठाम एहन तरहक जे छै से घटना भऽ गेलैए। देख सकै छियै जे गाड़ीके लाइट एखनो जलि रहल छै, ओहि इन्तजारमे जे रोशनी छै से तऽ जरि रहल छै, लेकिन बाइकके रोशनी जरि रहल छै एखनो घटनाके बहुत काल बाद तक, लेकिन घरके जे चिराग छलैए, घरके जे इजोत छलै से खतम भऽ गेलै। तऽ कुल मिलाकऽ जँ जानि सकै छियै जे ई बाइक 125 सी के पूरा ट्रकके अन्दर एतेक स्पीडमे छलैए जे पूरा ट्रकके अन्दरमे घुसि गेलै आओर 2 गोटाके एहिठाम भीषण हादसामे दर्दनाक मौत भऽ जाइत छनि। फेरसँ एक बेर कहब जे गाड़ी अगर चलाबै छी तऽ गाड़ीके अपना कब्जामे राखू, नहि कि रफ्तारके कब्जामे अहाँ चलि जाउ। आओर अगर रफ्तारके कब्जामे अहाँ जाइत छी तऽ फेर ओहिके अंजाम जे छै से एहने हेतै। आओर चाहे ओ N H I A I के अधिकारी होथि या बिहार सरकारके मंत्री होथि, स्थानीय सांसद होथि, हुनका सबके सेहो कमसँ कम ई एक्सीडेंट प्रोन इलाका जे भऽ गेलैए, खास कऽ ई मोड़, एहिपर ध्यान देल जाय। एहिठाम कमसँ कम 3टा 4टा 5टा स्पीडके मेंटेन करै लए नमहर नमहर ब्रेकर बनायल जाय। बिना ब्रेकर बनेलासँ जे छै से ई स्पीड जे छै से मेंटेन नहि हेतै। कमसँ कम एहि दुआरे जे एहि जगहपर जे छै से 2-3टा ब्रेकर चाही। हालाँकि बिना ब्रेकरके जे छै से स्पीड कंट्रोल नहि हेतै, आओर स्पीड अगर कंट्रोल नहि हेतै तऽ जहिना कहलनि हेँ जे 48टा तऽ भऽ गेलै, तऽ ई संख्या जे छै से एहिना बढ़ैत चलि जेतै। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, समिया।